बात सुन लेलियो हम तोरे नमस्कार करियो। अब तोरा सबके मालूम भेलो ना कि सबसे बड़का आसकति हम किसी बात कही के बोल। मान लियो मान लियो। हां हां मान लियो। अरे मानिए पर तो हम पहले ही से कहि चल कि सबसे बड़का आसकति हम छी हम। ठीक है तो ही छै। छे छे ए अब बुझे पड़ल तोरा सबके ना। मान गेलियो सबसे बड़का आसकति तू ही छै। एगो बात कहियो? बोल ना। आई सोम है। हां हां चलबे भोले बाबा के दर्शन करे लगी? जेबी रे चलते तो ठीके रहते अपना सब बैठारिए छे वहां तो आसकतिए लगे जाय में, लेकिन अब भक्ति भजन तो करे पड़ली ने। लेकिन रे जेबी कत दू कोन बात करे छे रे? जइया ने तैया भोला बाबा के मंदिर है, चल वही नहीं जइया भोला बाबा के मंदिर भेट जेते, अपना सब जल चढ़ाए चल आब। से तो सही बात है। चलबे चल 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 चलबे कर जब तक मंदिर भेटते तब तक जल चढ़ाए। हां हां जोरे बोतल ते तोर घर है कहां? दू घड़ी के बात करे छे। हां रे हमरा तत्ते ने भारी लगे चल अस्कती से खोल के जेबी में धर ले या देखे छी। आई रे तू एते अस्कती छी तोरा से बड़का नहीं अस्कती। मान लियो तो ही बड़का अस्कती छे, लेकिन हमरा भारी लगे छल त हम जेबी में धर ले। अच्छा ठीक है कहले हैं चल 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 चल। लेकिन कोन गांव है पूछना जरूरी हो। पूछै छी रे ओ चाचा कोन गांव है? बैठा ना बैठी ए बैठी त अभी छी। हां अच्छा ठीक है तो बैठे छी हम सब बैठे छी। अखने बैठी छी ना बैठ कते खान में उठे बुढ़वा तो कहते तनी निमन से बैठ ना। ए टूटल फूटल कोन देखी छी? टूटल फूटल टूटल की गिरा देबे की? नहीं गिरते नहीं गिरते बैठ ना। तोरा दिक्कत हो तो भुइयां में बैठ ना। कहां तू अभी रे? अब बुढ़वा कहते ने आबै छी त आबे दही ना। तू ना सुन लिया कहले सुताइयो ले छी ना ओके बैठे लागे आबै छी। हां त भ गेलै बैठ ना। कोई आदमी सब नहीं आबै त उ कहलके आबै छी त ओकरे से पूछ। हां आबै छी। कते देर भ गेलै सेहे देखी ना रे। एक त हम तू अस्कती छे, लेकिन ई गांव के आदमी सब केहन अस्कती है देही त गांव के नाम पूछलिए आ गामो के नाम कहले ओकरा अस्कती लगे। कहे बैठू त आबै छी। आब कह तू इतने बात बोल कि हम कहले हमरा से बड़का अस्कती कोई नहीं, तोरो से बड़का अस्कती उ निकलल। ए साबित भ गेलो समझ एक टका से उहे बात। आब कते देर हम तू बैठबे त उ औतै तब ना ई गांव के नाम कहते से कह। ठीक है ताल सस्ताई छी न अपन सब सुतो न से हिलबो करी छी मारे। तू हिलबे छी हिले यार एक त गरम लगी हबे तई पर तू गरम लगे त हिलबे छ त ना हवा लगे। ए हवा लगी हवा लगे कहां आली रे? ए भैंसी वाला आबै छै एकटा। बुढ़वा देखी ना बुढ़वा कह के गेलो से एबे नहीं केले। अच्छा ओई भैंसी वाला से पूछो। बुढ़वा के छोड़ा वो भैंसी वाला के आबे दे ओकरे से पूछै छी। पूछने के या अभी आबे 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 आबे। ए तो की ना पूछ ना तू पूछ ना तू तो पूछी ना तू पूछ ना। ए पूछू लास कति लगे हम ही पूछै छी। ओ भैंसी वाला रुका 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 ना रुका रुका रुका। हां सुना ना सुना ना एगो काम है सुना ना तोरा से। जोर से बोलो जोर से। ए उतरा ना तोरा से वो काम है। कहली ई कोन गांव है? आय जोर से बोलो न सुन छी। ओ कोन गांव है से पूछै छो? पारी पारी बाटे में है। ए तोर दिमाग खराब हो तोरा से जे कथि पूछी तू कथि जवाब दै छ तो हमरा सबके? पारी घर है घर है। तोरा से पूछी छी कोन गांव है तो कथि बोलै छ? ए दूध दिया पूछै छ? ए उ भोरे के 15 लीटर दै है 15 लीटर आ साँझ के 20 लीटर दै है। 15 लीटर आ 20 लीटर दै है। मर्दा कहै छी कोन गांव है ई? ए दूध देखबह घरे आब साँझ में घरे। हे दूध दूध कुछो नहीं देखबै ई कोन गांव है से पूछै छी त बाते नहीं बुझै छी। कनी जोर से कनी जोर से। तोरा मार खाय के मन हो? ए भैंसी लेबा 80,000 पर तो 80,000। तू पागल छा कि हम पागल छे कहा त? तोरा से पूछू आम आ तू जवाब दे छा इमली। ओ जतबे पूछै छे ततबे कह ना। घरे जे है 25 लीटर दूध दे 25 भोरे शाम ओकर दाम 2 लाख है 2 लाख। हे तू पागल कि हम पागल से कहा त? भगवान आह रे बा ए एतबे में तोरा सबके थुलु लुलु भऽ गेल। पैसा रहबे न करे है बात कर सब जब पैसी की तोरा पूछी छियै कोन गांव है त तू कथि कथि बजै छ। अरे घरे आबा ना साँझ में घरे। तोरा भोरे घरे साँझ में कथि करैयो? अच्छा अच्छा ठीक है, जा खाना बना के रखिया, हम सब अबै छियो। ए अबै छ, अबै छ ना? हां हां जा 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 भाई जा जा। केहन केहन आदमी फैला पड़ जाइ छै पते न चली हवे। कोई नहीं बताबे वाला। चल कथि कहू, ई भैंसी बना दे पागल बना के धदल को की कहियो। हमरा तो भाई कथि एई गांव के आदमी सब ओने हो। चल एक काम कर, चल ना चल ना अगाड़ी पूछ, अगाड़ी पूछ केकरो से। चल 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 पागल बना। वाह चाचा हो गई, पूछ लै छी। ओ चाचा ओ कहलियो ग ई रास्ता कतऽ जाइ छै? ओ बौआ हां तू पूछ लेला त सुनिए ला, हमर बाबा पर बाबा 4 पुस्ता से ये रही आयल है, ई रास्ता त हइये के हइये है। रात में कतौ चलि जाइत होतै सुतल में त नहीं कहबो, न त हम हइये के हइये छियै। जा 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 भऽ गेल, बुझि गेल तोरो बात, हम बुझि गेली बुझि गेली। कनी सुनू त कहलियै ई कोन गाम है? बैठू त आबै छी। 2 घंटा से त बैठले छी हम सब। केते बैठू आबैया? आब हम सब बैठे वाला नहीं छी। हां नहीं बैठे कह के त है त कह दू कि कोन गाम है, आ नहीं त एना बैठू त आबै छी बैठू त आबै छी। कते बैठू हम सब? आब नहीं बैठो हम सुन। कथि कहलिया? आब नहीं बैठो हम सुन, हमरा गांव के नाम कह दो हम सुन के। बैठू त आबै छी। ए ए सुन सुन ना, आब हम सब नहीं बैठे वाला छी। बड पूछ लेलियै गांव में, जेकरा से पूछै छी सब कहे बैठू त आबै छी, आ घुमि के कोई नहीं आबै। केते बैठू हम सब त? कथि कहलिया? केते बैठू हम सब? आइया बाबू छथिन। अरे रोड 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 घेर के तो बात करबे। गांव के नाम मारते हो हम टांग हाथ तोड़ गांव के नाम पूछ लिया। हम सब गांव के नाम मात्र पूछ लिया। रोड घेर के, रोड के घेरले छे? नहीं रोड नहीं घेरले छे। रोड घेर के तो बात करबे। नहीं हम सब त खाली गांव के नाम पूछलिए या। बेटी पुतोह के रोड घेर लिए तो रोड नहीं घेरले, गांव के नाम पूछ लिया। कोन गांव के कहि जाता? ओ हम सब त परेशान बैठत आबै छी, बैठत आबै छी। हां गांव के नामे बैठत आबै छी। इहे नाम छी गांव के? हां ए गामे के नाम है बैठू त आबै छी। आहि रे बा, तही से सब कोई कहे छले बैठू त आबै छी। आई अपन सब परेशान, गांव के नामे है वह त कथि कहत तोरा? अच्छा गलती भ गेलै, हमरा सबके माफ कर। हम सब बुझनही नै छलियै। हम सब हमरा हम सब त कहै छलियै लोक हमरा कहे बैठै ला तब औतै तब कहतै, तही चक्कर में हम सब बैठ गेलियै। ओ टांग हाथ तोड़ देबो तीनू के। चल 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 जाइ छी जाइ छी। चट मंगनी पट बियाह तय होइ छै जिंदगी तबाह। चट मंगनी पट बियाह तय होइ छै जिंदगी तबाह। सोच विचार का आगा बढ़ू, सोच विचार का आगा बढ़ू, नहीं तो भ जात समय रोगा। चट मंगनी पट बियाह तय होइ छै जिंदगी तबाह। चट मंगनी पट बियाह तय होइ छै जिंदगी तबाह।